आइ ई कार्यक्रम आयोजित ये सिर्फ जयनगर में नहीं, बिहार के 100 अंचल 100 प्रखंड मुख्यालय पर 11, 12, 13 लगातार ई 3 दिन से कार्यक्रम चल रहा है। आइ पूरा बिहार के अंदर सरकार तो महागठबंधन के छै, हमहूँ सब बाहर से समर्थन कऽ रहल छी, लेकिन बहुत सारा कार्य एहन छै जकरा शहर जमीन पर उतारऽ के जरूरत छै, जाहिमे किछु पदाधिकारी सब आनाकानी करै छथि, ओकरा शहर जमीन पर नहि उतारि रहलखिन हेँ। जेनाकि अहाँके पूर्व वक्ता सब कहला जे सब भूमिहीन के जकरा 1 एकड़ से कम जमीन छै और ओकरा 2 गो बच्चा छै, पति पत्नी छै, ओहन जे परिवार छै तकरा सरकार के 5 डिसमिल जमीन देबऽ के छै। 5 डिसमिल मतलब 1 कट्ठा किछु भूर होइ छै, एवरेज 1 कट्ठा, जाहिमे ओ अपन परिवार के लऽ कऽ घर बना सकै। प्रधानमंत्री जी अपने हाथे अपने पीठी ठोकै छथि, एतेक आदमी के हम प्रधानमंत्री आवास दऽ देलियै। पहिले इंदिरा आवास देल जाइ छलै, सन 2000 के लगभग में, 2000 से किछु पहिले शुरुआत भेलै, इंदिरा आवास देल गेलै। 2007 में हम मुखिया रही, जिला मुखिया संघ के अध्यक्ष रही, 2 बेर जिला मुखिया महासंघ के अध्यक्ष रहलहुँ और इंदिरा आवास जे लोग के देल गेलै ओहिके बावजूदो बहुत लोग बकाया रहलै। नरेंद्र मोदी के सरकार 2014 में सत्ता में आयल और वो कहलखिन एकोटा के हम गृहविहीन नहीं रह देबै। आइयो तक प्रधानमंत्री आवास लोग के पूर्ण रूप से नहीं भेटल, जकर सबूत के रूप में अहाँ सब एहिठाम उपस्थित छी। विभिन्न गांव में, टोल में, मोहल्ला में, शहर में, नगर परिषद हो, नगर पालिका हो, नगर निगम हो, आइयो प्रधानमंत्री आवास सबके नहीं भेट पेले है, आइयो शौचालय सबके नहीं भेट पेले है। आइयो जे रोजगार के सवाल जाय के लऽ कऽ हमर प्रधानमंत्री कहथिन जे हम प्रत्येक वर्ष 2 करोड़ लोग के रोजगार देबै। 2014 में पूरा देश जब प्रधानमंत्री के रूप में, उम्मीदवार के रूप में गुजरात के मुख्यमंत्री रहे, पूरा देश घूम घूम के कहलखिन जे हमर अगर सरकार बनत तऽ प्रत्येक वर्ष 2 करोड़ लोग के हम रोजगार देबै। योजना आयोग के रिपोर्ट के मुताबिक, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज ऑफिस में जे नाम दर्ज छै ताहि के मुताबिक अखन 16.5 करोड़ लोग जे स्नातकोत्तर पास केने, स्नातक पास केने, इंटर पास केने, मैट्रिक पास केने, 16.5 करोड़ लोग देश में सरकारी आंकड़ा के मुताबिक आइ बेरोजगार छै। और जे जे योजनालय में नाम नहीं दर्ज केने छै एहन लोग, जे मैट्रिक से नीचा के लोग छै एहन लोग, और जहिना भोजन, वस्त्र, आवास, दवाई, पथ पढ़ल लिखल के चाही, तहिना जे नहीं पढ़ल लिखल छै ओकरो स्त्री के, बच्चा के दवाई दारू, पढ़ाई लिखाई, भरण पोषण चाही। तें रोजगार सिर्फ पढ़ले लिखल के नहीं होबाक चाही, बिन पढ़लो लिखल के होबाक चाही। अगर शिक्षित बेरोजगार अशिक्षित बेरोजगार दुनू के मिला देबै, लगभग 1 अरब 40 करोड़ के आबादी अपन भारतवर्ष के आर्यावर्त के छै, जाहिमे 40 करोड़ लोग बेरोजगार है देश के अंदर में छै। 40 करोड़ लोग अगर बेरोजगार छै तऽ एक आदमी पर 5 आदमी के एवरेज भरण पोषण के भार छै। ओकरा स्त्री छै, बच्चा छै 2टा, कम से कम 4 आदमी 5 आदमी के परिवार छै, एक यूनिट के मान के चलू। आइ हमर देश G20 कऽ के प्रधानमंत्री जी अपने हाथे अपने पीठी ठोकि रहल छथि। बाहर हम G20 करवा लेलहुँ भारतवर्ष में, हम बड़का भारी तगमा लऽ लेलहुँ। हुनका जे बुझल नहीं छै जे पंडित जवाहरलाल नेहरू 1947 में देश आजाद भेल, प्रथम भारतीय संसदीय संसदीय जनतंत्र के शुरुआत 1952 में भेल। देश के प्रथम प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू के नेतृत्व में पूरा दुनिया में गुटनिरपेक्ष आंदोलन के शुरुआत भेलै, जकर अध्यक्ष और महासचिव के रूप में पंडित नेहरू और युगोस्लाविया के राष्ट्रपति मार्शल टीटो या दुनू रहल जाहिमे 100 सँ अधिक देश ओहिमे शामिल रहे, तकर हीरो पंडित जवाहरलाल नेहरू रहल। ओ कहियो अपना हाथ से अपने पीठी नहि थपथपलखिन आ ने ओ कम्युनिस्ट रहल जे हुनकर बड़ाई करै छै। लेकिन आइ मोदी जी G20 करा कऽ, जाहिमे किछु दर्जन देश से अपने हाथे अपने पीठी ठोकि लेला, जाहिमे अरबों रुपया खर्च भेला, अरबों रुपया हमर देश के बर्बाद भेला, लेकिन आइ देश के समृद्ध विकास, संपूर्ण विकास, चौमुखी विकास के नाम पर में अडानी अंबानी के आइ टाटा, बिरला, साव, जैन, डालमिया, फिलिप्स, गोयनका, मफतलाल, किर्लोस्कर, सिंघानिया के, देश के अरबपति कॉर्पोरेट घराना के 60% दौलत के मालिक सिर्फ एक कॉर्पोरेट घराना, 200 परिवार और 40% संपत्ति में पूरा देश के 1 अरब 40 करोड़ लोग हम अहाँ सब लोग गुजर बसर कर रहल छी। आइ अडानी जी के अखन जी न्यूज के मालिक, जी न्यूज के एकरा एशिया नहीं, पूरा वर्ल्ड के पैमाना पर जकरा पारितोषिक के लेल प्राइज से नवाजल गेलै, ओकरा रिजाइन देबऽ पड़लै। रवीश कुमार के, पुण्य प्रसन्न वाजपेयी के रिजाइन देबऽ पड़लै और अभिषेक शर्मा के रिजाइन देबऽ पड़लै, अजीत अंजुम के रिजाइन देबऽ पड़लै। एक से एक निष्पक्ष पत्रकार हमर मीडिया के भाई सब एहिठाम उपस्थित छथि। बहुत एहिमे नीक लोक छथि, बहुत निष्पक्ष लोक छथि, बहुत ईमानदार लोक छथि, लेकिन किछु लोक निश्चित रूपसँ, माफ करता हमरा, जो अडानी अंबानी के एक अडानी आइ 350 चैनल के मालिक भऽ गेलै विभिन्न भाषा में, एक अंबानी 250 चैनल के मालिक भऽ गेलै विभिन्न भाषा में। और अहाँके बुझल अइ, बहुत अखबार बुरा नहि मानब, हिंदुस्तान ककर छै? बिरला जी के छै। टाइम्स ऑफ इंडिया, नवभारत टाइम्स ककर छै? गोयनका जी के छै। आज ककर छै? गुप्ता जी के छै। जतेक अखबार एकोटा शोषित, पीड़ित, दीनहीन, बेबस, बेसहारा, श्रमजीवी के अखबार और मीडिया नहीं छै। धन्यवाद दै छी यूट्यूब वाला के, सोशल मीडिया वाला के, जे सच्चाई के सामने राखि रहल छल। बहुत पत्रकार से मेहनत कर कऽ सच्चाई के सामने राखि रहल छल। लोग जानि रहल छै। बहुत मीडिया के, बहुत टीवी चैनल के लोग देखनाइ छोड़ि देलक है, लेकिन सोशल मीडिया बेसी लोग देखऽ लागल है। ताहि दुआरे हम आशा नहि, विश्वास करै छी जे आगियो एहि धरती पर, ई अयाची के धरती छै, जनक जायसवाल, अयाची, मंडन मिश्र, गार्गी, भारती, लोरिक, शैलेश, दीनाभद्री के पावन धरती छै मिथिलांचल और बिहार ई तपोभूमि छै। एहि वैशाली से जनतंत्र के शुरुआत होइ छै। भले पार्लियामेंट, पार्लियामेंट के फादर ऑफ पार्लियामेंट ब्रिटेन के संसद के कहल जाइ छै, लेकिन ओहिसँ पहिले वैशाली में जनतंत्र के शुरुआत भेलै, प्रजातंत्र के शुरुआत भेलै, जमहूरियत के शुरुआत भेलै, डेमोक्रेसी के शुरुआत भेलै। आइ भारत के अंदर काफी फललै या फुललै या विभिन्न दल पार्टी के सरकार भले भऽ जाय, लेकिन आइयो प्रधानमंत्री आवास नहि भेटतै तब तक हमर संघर्ष जारी रहत। बेरोजगार के जब तक रोजगार नहि भेटतै तब तक हमर संघर्ष जारी रहत। एहि किछु आशा और विश्वास के साथ पुनः अहाँ सबके क्रांतिकारी अभिनंदन करैत हम अपन बात समाप्त करै छी। धन्यवाद।